नमस्कार मित्रगण, हम डॉक्टर रोशनी झा मैथिली विथ रोशनी चैनलमे अहाँ सबके स्वागत करै छी। तऽ BPSC tier 4 के तहत हम अहाँ सभक बीच जे छै से सब दिन रचनाकार आओर हुनकर जे कृतित्व छनि, मतलब जे रचना छनि, ओ लऽ कऽ हम अबै छी। तऽ आइयो अयलहुँ हेँ तहिना। तऽ आइ हमरा सभक बीच छथि काशीकान्त मिश्र मधुप। तऽ अहाँ सब जे छै से एकरा लिपिबद्ध करैत जाउ अपन पेन कॉपी निकालि कऽ आ हमर चैनलके अपन चैनल बुझि मैथिली विथ रोशनीके लाइक, सब्सक्राइब आओर शेयर कऽ दियौ, ताकि आओर बच्चा तक जे नहि पहुँचैत हेतनि, हुनको तक पहुँच जेतनि, हुनको एहिसँ फायदा भेटतनि। तऽ ठीक छै, अहाँ सब जे छै से सुनू। काशीकान्त मिश्र मधुप, हिनकर जन्म 1907 ईस्वीमे भेलनि। कोर्थू दरभंगामे छियै हुनकर मातृक गाम छलनि हेँ आ पैतृक गाम कोइलख मधुबनी छलनि। मृत्यु हिनकर 1987 ईस्वीमे भेलनि। रचना हिनकर राधा विरह, जे महाकाव्य छियै, 17 सर्गमे लिखल गेल छै। झंकार, शतदल, द्वादशी, प्रेरणापुंज, मधुप सप्तशती, परिचय, अपूर्व रसगुल्ला, टटका जिलेबी, पचमेर, चौक चुप्पे, बोलबम, बिदागरी, बिदागरी गीत छियै, मैथिली सप्तशती सुधा, पतितक पीक, छुतहर, कलमक अनुरोध, प्रकृति सुन्दरी, मुक्त मधुप, जेकि हुनकर महाकाव्य छियै, 15 सर्गमे छियै, त्रिवेणी तांडव, गीत मंजरी, त्रिकुशा, विदा गीत, वट सावित्री, गंगा तरंगावली, दुर्गा सप्तशती, कोबर गीत। तऽ एते हिनकर रचना छियनि। अहाँ सबके एतबे काज अइ जे एकरा लिपिबद्ध कऽ लिअ, ताकि लम्बा समय तक स्मरण रहत। लिपिबद्ध जे करबै तऽ ओ जे छै से स्मरण बहुत लम्बा टाइम तक रहै छै आ ओ अहाँ कोनो परीक्षामे आयत तऽ अहाँके ई चीज जरूर स्मरण भऽ जायत जे हम जे छै से ई पढ़ने रहियै ई वीडियोमे। तऽ ओहिसँ जे छै से अहाँके अपने जे छै से परीक्षामे उपयोगी हैत। तऽ ठीक छै, अहाँ सब जे छै से मोन लगा कऽ पढ़ू आ हमर वीडियोके ज्यादासँ ज्यादा देखियौ, शेयर कऽ दियौ। ठीक छै।